कड़ा से कड़ा कार्रवाई करबै। लेकिन हम कहूँ एहन अवस्था न देखली। हरेक विद्यालय में शिक्षक उपस्थित है, विद्यार्थियों उपस्थित है, लेकिन हम भी सब चुप रहल छी कि कोनो कारणवश विद्यार्थी के बहुत कारण होइ छै, ओहि कारण में अगर वो स्कूल टाइम से घरे अलै या भाग अलै तो सबसे पहिलका दायित्व अपने अभिभावक सबके चाहिए। अपने सब बच्चा से पूछियो, बउआ काहे चलेला स्कूल से, शिक्षक न रहलो कि तोरा कोनो समस्या भेलै, अपने सब ई बात न पूछे छी। अगर आ गेलै 1:30 बजे, बउआ जाना दंगा बारी में लिया ना घास काट के माल जाल के लागे, इहे अहाँ सबके कमी कमजोरी है। अगर अहाँ सब छाती पर हाथ रख के कहू कि विद्यालय में अहाँ के बच्चा केना भगलै, ओकरा पकड़ के लाऊ, शिक्षक रहती यहाँ कंप्लेन करू केना हमर बच्चा गेलै, जवाब देवे के शिक्षक के काम है। अगर विद्यालय से बच्चा चल गए अपने के घर में गेले, ओकरा अपने काम लगा देली थी, अपने के चासो न भेल। एहिमे शिक्षक ठीक है, कक्षा कोठा भी ठीक है, विद्यालय भी ठीक है, लेकिन विद्यार्थी कहला गेले। एहिमे बोर्डिंग स्कूल में देखे छियै शिक्षक अच्छा, विद्यार्थी भी अच्छा, अभिभावक भी अच्छा। एहे अभिभावक 9 बजे बच्चा के रेडी क के जूता मोजा टाई बेल्ट लगा के अपना बाइक पर बैठा के विद्यालय में पुगाबे छै। हम खुद देखे छी, कारण हमहूँ कोरैते नगर पालिका में 6 साल काम कैलियै, ई देखे छियै। तो वही अभिभावक सब में की है कि चासो है, हम पैसा तीरे छी, हमर बाल बच्चा उजियाए के चाही, ओकरा चासो है, उ समय पर टिफिन दै छी बच्चा के, उ समय पर पेमेंट करे छी बच्चा के, उ रिजल्ट देखे छै, first terminal, second terminal, third terminal exam जे होइ छै तो ओकर मार्कशीट आबै छै ने, उ मार्कशीट लेके जाइ छै उ स्कूल में कि हमर बच्चा कहाँ तक ले प्रगति करलक, कहाँ तक ले मतलब पुगलक, एकरा में कमी कमजोरी कथी है, एकरा सुधार करे के उपाय की करे के होता है, अर्थात रिमेडियल टीचिंग हम अपना घर में ओकरा केना देबै, उ छल फल करे जाइ छै, उ विद्यालय में सब चीज करे जाइ छै। लेकिन यहाँ एक एगो स्कूल के न, हमरा सरकारी विद्यालय के पास कथी न, बोर्डिंग के आ सरकारी के कंपेयर अगर करे छी तो नेपाल सरकार के एगो विद्यार्थी पर हेड नेपाल सरकार के 40 से लेके 50 हजार रुपया खर्चा एगो विद्यार्थी पर नेपाल सरकार के। बोर्डिंग स्कूल में एगो विद्यार्थी पर कते खर्चा है ओकर डाटा रिकॉर्ड हमनी न रखले छी, लेकिन ई दावा के साथ कह सके छी कि ओकरा से 10 गुना ज्यादा नेपाल सरकार खर्च कर रहा है विद्यालय के बाल बच्चा पर या विद्यार्थी पर। लेकिन फिर भी हमरा से बढ़िया ज्यादा रिजल्ट ओकर अबै छै, बढ़िया रिजल्ट अबै छै। पहला कारण कथी, हमर नेपाल ओकरा बोर्डिंग स्कूल में पढ़ावे वाला एगो टीचर के 8 से लेके 10